ऋषि भैया का नाम रहेगा। कुछ नहीं चाहिए और मेरे मांगने पर अगर मिल रहा है तो ये तो भीख के बराबर हुआ। ए वतन, ए वतन, ए वतन, की बात छै रे? की? चेहरा पर आइ खुशी नजर नहि आबि रहलो हन। खुशी छै, खुशी किया नहि रहतै? आइ आजादीके दिन छै, खुशी किया नहि रहतै? अब आइ आजादीके दिन खुश छियै। आइ देश हमर आजाद होलै। लेकिन कहीं ने कहीं दुख भी छै। दुख के बात की बात करे? आइ तऽ सबसे ज्यादा लोकके खुश रहैके चाही। सुनैके क्षमता नहि छौ ने, ओहि लए कहबौ नहि। तोरा की सुनैके क्षमता केकरो नहि छै। हमरा सुनैके क्षमता नहि छै रे। ना। किया? सुनि पैबी? की बात छै? सुनि पैबी? बोले ने की बात छै? सुनि पैबी? बोलबी तब ने, बोलबी तब ने। क्षमता छौ? हाँ बोल ना। तब सुनही। की? शहीद ऋषि रंजन जी के नाम सुनली रे? शहीद ऋषि रंजन? हाँ, जे साल भरि अभी नहि भेलै। हुनका नहि जानबै? हाँ हाँ वएह। कोई बात छै? ई कोई बोले वाली बात छै? शहीद ऋषि रंजन जी के नहि जाने होते भारत भेलखिन, शहीद भेलखिन पूरा देश में, मतलब कि जे नाम छै सब लोग जानि रहलै हन जे बहुत कम उम्र में एकलौता लड़का रहथिन अपन माय बाप, एकलौता 23 साल के उम्र में ओ शहीद भए गेलखिन, लेफ्टिनेंट कमांडर शहीद ऋषि रंजन। आइ हुनकर परिवार आजादी एहन दिन में अच्छा मायूस बैठल छै। मायूस बैठल छै? जी। किया? याद छौ जे बहुत भीड़ लगे रहो, खूब नेता मंत्री आबै रहो रो, पूरा चौक चौराहा भरले रहे, जगह नहीं रहे एक रत्ती। हुनकर अंतिम यात्रा में अरे जगह नहीं रहे एक रत्ती खड़ा हो एकदम पूरा एकदम देखे अभी भीड़ भाड़ झंडा शहीद ऋषि भैया अमर रहे एहन ढंग के नारा एकदम। याद छौ? हाँ। हुनकर पिता माता आइ दर दर के ठोकर खा रहलखिन, कानि रहलखिन हन। की बात तो बोल रहली? पागलो छै कुछ की रे? शहीद के परिवार के बारे में ई बात बोलबी तो? कोई देखे वाला नहीं छै, कोई देखे वाला नहीं छै, एकलौता लड़का न रहथिन। माथा खराब भए गेलो की? सही बोल रहलियै हन। किया होलै कि सब बात तो हो गेल रहे, नौकरी मिलतै सब सब तो कहबे केलकै, वादा केलकै सरकार कि नौकरी देंगे, पैसा देंगे, ये वो वादा केलकै। हाँ कहलकै। अच्छा होलै नहीं, धोखा दे देलकै परिवार, शहीद के परिवार के धोखा दे देलकै। जे मंत्री संत्री वादा केलकै हाँ वो अभी बात करे ल तैयार नहीं छै, चर्चा करे ल तैयार नहीं छै। अरे आ तो कहै छै जे एकदम मतलब कि की बात छै? ई तो बहुत बड़ा दुख के बात छै। दुख बहुत बड़ा नहीं, बेहद दुख के बात छै। सरकार धोखेबाजी केलकै शहीद के परिवार के साथ। कानि रहलखिन हन यार, माता के देखबिन। हाँ उमर छै, बूढ़ी छथिन बाबू। हाँ रे हाँ जानै छियै, बेचारी बूढ़ हथिन, एकलौता बेटा जकर मरतै उएह जानि सकै छै, दोसर हाल के जानतै? अरे तो सरकार भारत बिहार सरकार भारत सरकार कहे रहे कि जे हम शहीद के परिवार के साथ खड़े हैं, हर समस्या में हम सब इसके साथ रहेंगे। अफसोस लगे रहे हमरो। झूठ झूठ निकल रहे, बिल्कुल झूठ छै। तो ओकर पिताजी भीख मांगि रहलखिन यार। कथी सरकार से भीख मांगि रहल? कथी खातिर? एगो नौकरी खातिर। हाय रे बा, एगो नौकरी खातिर। अरे चुल्लू भरि पानि में डूबि जाय मरि जाय वाला बात छै। ई पूरे भारत के वासी के लिए बहुत बहुत ही शर्मसार कर दे वाला, जय पर हमारा भारत देश चलि रहलै, टिकल छै, जकर सुरक्षा रक्षा में हम जीवित छियै, जिंदा छियै। ओकर परिवार हँसि रहलियै। शहीद होना होला के बाद ओकर परिवार साथ ई घटना, हाय रे बा, ई दशा सरकार के शर्म करैके चाही। हाँ बोले ई देश में आब की होतै? जकर जवान, जकर जवान के परिवार के ई दशा छै, खुश नहि छै देश में, कानि रहलै हन, फुटि फुटि के फुटि फुटि के कानि रहलै, मीडिया वाला पास जाइके एन्ने ओन्ने भटकि रहलै। हाय रे बा, मुख्यमंत्री घुरा दै छथिन तऽ नहि कुछ नहि सुनै छै, विधायक आर बात करै तैयार नहि छै। खाली जे छै वोट खातिर सब नेतबा जब शहीद होइ छै पूरा एजा गाड़ी पर गाड़ी चौका आबै छै, फोटो घिचा घिचा हमने श्रद्धांजलि दिया, हमने ये किया, बस बस। मतलब ई ई ई स्थिति आयल छै आब देश में रे। अब बस एके गो स्थिति तऽ आयले छै। अब एके गुजारिश रहतै सबसे, जते लोग वीडियो देख रहलखिन हन, ई वीडियो के उतना दूर तक पहुंचाई दहो, उतना दूर तक पहुंचाई दहो जे ओ शहीद परिवार के साथ ने। ई सबके लिए शर्म के बात छै, हमरे एकरे लिए नहीं छै, पूरे भारतवासी के लिए शर्म के विषय छो कि आइ भारत वर्ष में जकरा सुरक्षा रक्षा में हमे सब जिंदा छियै, खुशी मनबै छियै, त्योहार मनबै छियै, ओ शहीद जवान जब शहीद होइ छै ओकर परिवार दर दर के ठोकर खाइ छै, भीख मांगै छै। एहन अरे नहि बा, होइके चाही। एकरा से बड़ा की हो सकै छै? एहि लए हम सबसे कहबो कहिए ई दहो। सबके घर घर हर एक आदमी के पास ई बात फैलाय दहो आ ई चीज सरकार के बताय दहो कि देश के जवान की होइ छै, एगो देश के सुरक्षा आ हम शहीद केना- होला के बाद की घटि रहलै ने जवान के साथ, की देख जानते ने छै की घटि रहलै। अरे कहलियौ ई चीज से सबके नहि जानै के चाही रे, तू अभी नहीं जानै रही रे। अरे हमको हमरा तऽ कुछ खबरे नहीं बतेलियौ। हमरा तऽ लगलै बढ़िया होतै सब आब। आब लेकिन ई खबर सब तक पहुँचे के चाही कि शहीद के परिवार साथ की बीत रहलै हन। अंत में इतने कहबै, जय हिंद जय भारत। वीडियो के शेयर जरूर करियो। जिक्र में शामिल मेरा नाम हो, ओ देश मेरे तेरी शान पे सदके।